गाछी हो से वाला आय आइ फरबौ नहीं ढोरबा काका मरबा कक्का। अरे आमा के माहिना टिकला गिरे ढब ढब। अरे आमा के माहिना टिकला गिरे ढब ढब। बुझक बुझक आय की कहली अहाँके की कहली? टुकला गिरले ने ढब सही आँखे पर एना में तऽ आँखो डैमेज कऽ देत। आय एक बेर खसलै तऽ देखै छियै दुनू जे चश्मा के शीशा गायब कऽ देलकै आ फेर देखियौ मुँहे पर आम खसि गेलै। की कहै छी का सबटा आम के रखे पड़े है जोगा कऽ। अरे आम के महीना टिकला गिरे ढब ढब आ जखने आम पकतै खेबै गब गब। अरे जखने आम पकतै हम खेबै गब गब। अरे जखने आम पकतै हम खेबै गब गब। 15,000 में गाछी लेलियै हन का। ओहिमे मालदह है, किशनभोग है, ओहिके बाद जे पहाड़पुरी सेनुरिया भेलै, ओहिके बाद जे है जर्दा आलू भेलै, रंग बिरंग के आम है, रंग बिरंग के आम। आँय एकटा पैसा से गाछी बिछी खरीदाइ है आ से भरि गाँव के धिया पुता सब गाछी में टेप जाइ है। आँय हे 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 एक गे गे 9टा धिया पुता सब जे घुसि जाइ है गाछी में आ सबटा आम बीछ के लऽ जाइ है। गे दैया ढोरबा बुढ़बा के बड़ आम फड़ल छै। आ गे दैया हम आम के अचार बनबै। गे माय गे कते टटा आम छै गे माय गे my. ओहि आम के जे अचार जे बनबै तऽ अपना बहिन के पठा देबै, अपना माय के हम पठा देबै। गे माय गे गे माय गे बुझाइ छै केओ नहि आयल छै आम बेचऽ लागी। कते टटा आम छै गे दैया गे दैया गे माय गे my. आ गाछ पर तऽ अते टटा लटकल छै टटा गे माय गे बाप रे। ओहि हम ओहि लऽ के पीटै छियै। गदैया गदैया गे माय गे ढब ढब के गिरै छै, ढब ढब के गिरै छै। गे माय गे गदैया गदैया कते टटा आम छै गे माय गे। ई आम तऽ पकल छै। हे रे आम खैबो तोरा कखनी हम गे माय गे। कते गम गम करै छै, बुझाइ छै बम्बई आम छै ते पे ते गम गम करै छै गे माय गे। हाल हाल पहिने तोड़ि लै छै आ तब घर पर जाके खबी हम। धोले छै हाली हाली गदैया गदैया फेर से हमरा कऽ दे, तोड़ि दे फेर से हमरा। कते बजब छै गदैया गदैया ढब ढब गिर छै ढब ढब। बाप रे माय गे माय गे my भाइ गे कते टाने के आम छै। जेने ढोरबा बुढ़बा अपने छै तेने ओकर आमो छै एते टाटा। तोरा देखियौ बुते तोड़ि के लऽ जेबै तब ने हम आम के अचार बनबै, अपना भाइ भौजाइ के पठेबै। आइ तोरी बहिन बुझाइया कोई गाछ पर झटा मारि रहल हन का, फट फट के आवाज आबै। अरे तोरी बहिनी एकटा मौगी जे है धाँइ धाँइ के आम के तोड़ि रहल हन, धाँइ धाँइ आम तोड़ै है। देखे छै गे गे देखाउ की गे देखे छै गे। रुक रुक दुपहरिया के टाइम छै, अभी तऽ सब अपना अपना घर छै आ केकरो केओ नहि छै। हाली हाली हम आम तोड़ि के लऽ जाइ छियै गे। गे मौगी कहीं के क्या वाला गाछी हो से वाला? आय आइ फरबौ नहीं ढोरबा काका मरबा कक्का। आय आइ हर दिन पक्का हम तोरा कऽ देबो, हर दिन पक्का। की बुझै छी की बुझै छी? तोही सबटा गाछी के आम लऽ तोड़ि कऽ। नहि काका एहन बात नहि छै, हम नहि तोड़लियै, हम दोसर मौगी सबके देखलियै तऽ हम भगबै छलियै मौगी सबके। अखनी के छलै दोसरा आदमी के अहाँ के पकड़ली हन? अहाँ के नहीं काका छोड़ देती ना। बाजू के करबौ छी, के करबौ छी? आय छोड़ देती ना। ई देखा ई देखा सबटा आम तोड़ि लेलक। देखियौ देखियौ गे सत भतरी गे। आय बुझक ई आम तोर से के हौ, भतार के हौ, यार के हौ। आय आय छोड़बौ नहि हम, छोड़बौ नहि। खिचार का पिचार देबो यार, खिचार का पिचार देबो। छोड़ देती ना काका। एके गो तऽ आम तोड़ि लेलै, कथी भऽ गेलै? आइ तोरा पंचायती बैठबौ हम। हमरा पर आइ गाछ में दुनिया के आम हमरा फड़ल भए कऽ। आइ तू परिकल चोर छै तें दुआरे एला आ तें दुआरे धरे तो। नहि एहन बात नहि छै, नहि कथी ने हमरा घर वाला चल तू हमरा घर पर आइया हमर बहू बन के। नहि एहन बात नहि छै, हम नहि बनबै। केना नहि बनबी? चल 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 की भेलै की भेलै की भेलै कन्या? आइ के के छी अहाँ? हाथ छोड़थिन, हाथ छोड़थिन। हाथ छोड़ि देबै। विचार होइ छै। हाथ हम छोड़ि नहि सकै छियै। ई चोरनिया हमरा सबटा आम के जे है झखारि कऽ तोड़ि लेलक हन। आ भाइ झोरा में देखिए। तऽ आम में काठी तोड़िए लेलकै तऽ ना हाथ पकड़ने रहतै। हाथ छोड़थिन। लुटा दिए, हम लुटा दिए। नहीं लुटा दे छै तऽ आम में कोन बड़का चीज है? कोन बड़का चीज है आम? 15,000 रुपया में गाछी पूरा आम खरीदने छी। खरीद ले है तऽ आम लीची पर लोक के मन चलिए जाइ छै। बरमसिया है थोड़ी। तऽ मन तो हमरा से कहू, हमरा यार कहू ना। अहाँके मालदा खुआब, किशनभोग खियाब, बम्बई खुआब। आगि नहि लगा देतै हिनका मालदा कुसुमभोग। मन चलि जाइ है आम पर, मन चलि जाइ आम पर। दोसरा के खेती के गाछी के तोड़ आम झूठ करबै। छोड़ देती ना काका। हां छोड़। हम से सब हम तोरे आइ है ना। करू करू ना यार, करू ना। देख देखथिनी। हम देख हड्डी पर जा तोड़ बाद हां हम देखबै। अच्छा ठीक है। ये कथि कहै छै इहे पर रहथिन, हम जाइ छै बजा के लेबै। बजा के ठीक है, इहे पर रहथिन। ये दीदी एक बाप बेटा तऽ इहे पर रहथिन। हमर घर वाला के बोला के हम ले भागबै तऽ यार। को कनी उतर रहू। अच्छा आ पोते ये तो चाहे फता रे तो हम डबला छी। अच्छा अच्छा रहो। गमा गए काका नहीं की बुझै छियै? के बुझै छै? आइ सब लगा छी बुझै छै यै? नहीं कहले बहुते फरल छै डरबा काका के। ओकरा कहले दूगो चारि गो आम तोड़ि के लबै छै अचार बनबै ला। अहाँ हमर दिया छी आइ कि लड़ छी कि जर छी अहाँ? आइ तऽ घुसि गेलै हँ गाछी में। तऽ घटे वाला चीज हम सबके घटि जतन। चलू तऽ बौआ छोड़बै नहि ढोरबा बुढ़बा के। मारि एकरा ई मजाल जे हमरा घरवाली के हमरा घरवाली के पजियात आइ एकटा आम तोड़लकै कि नहि तोड़लकै, आ ताहि खातिर हमरा घरवाली के पजिया के जे है से बान्हि के रखने है। आराम से चला, आराम से चला। नहीं नहीं भैया, बिलिया भैया, ई मुनासिब गप है, तू ही कहता। टांगरी तोड़ देबे बूढ़ में एकरा। ओकरा जे है ना बड़ मन बढ़ल है बूढ़ में। बस बस दिया जा पहिले मुँह कते बुझै छै, कते बुझै छै तू? हमरा गलती इज्जत प्रतिष्ठा नहीं है, एको गलती नहीं है। तोड़ देबू तोरा। आम तोड़लगी तऽ की भऽ गेलौ, की भऽ गेलौ? हमरा घरवाली रुक रुक, उठे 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 उठना उठना उठना। मार के हमरा घरवाली के पास पकड़ के रखे वाला ठीक नहीं होतौ। जुआन का तो जुआनी में घूम धले तो चल मार दिया। रुक रुक रुक, हां हमरा तो मार देबी। थाना में केस करबो हम। थाना में केस तोरा पर केस करवा देबो, तोरा पर। तू जब पकड़ ले चोरी कुछो नहीं। हां गे बोगेगा तू के ली एकरा गाछ ये ली ना आ के कहली तोरो आम खाइ के मन छलो त हमरा कहिते रे हम ई आम तोर बड़ा तोर लकै देखी घोड़ा में देखी बिना दानी आइ छोरी के धंधा देख देख लीही। ये देख सब हम गिरल छले कि अहाँ तोड़ली? गिरल छलियै। है हमर घरवाली कहै छै गिरल छले, तब तू की हमरा घरवाली के पकड़लक? रे रे हम झूठ बाजै छी? आइ हम झूठ बाजै छी का? तू केहन झूठ बाजै छै ने से सब पूरा दुनिया जाने। आइ देख ई जे फटा रखल है बांस वाला, हां ताई बांस से झखाइ छले ना ना एना डोलाबै। हमर कनिया चोर। हां आ तू बारा बरसात बरसात छत पर चोर ने तो दूसरा क्यों पकड़ लिया? हम दूसरा आदमी छलै कने लुबलाई है, ये है जिबलाई सब है कुछो है त हमरा घरवाली के पकड़ लेतै यार। ई चाय बेर निकले है तो बिराय का कत देखै छी। ओकरा त घर पर मारबे करबे, लेकिन ओकरा छोड़बै नहि। ताहि दुआरे क्यों नहीं बसी घर में? देखै छी दुनू भाई गेल हो, दुनू चलि गेल हो। बुझियौ। हां बुझियौ। लवर लवर नहीं करा, लवर लवर नहीं कर, टांग पकड़ के घिसिया बस से गाछी। लवर लवर तू नहीं कर। देखबा तू। हां देखबा देखबा ना। आई आम ले, आम ले चल। उधर आम लखा। आई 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 हमर आम छै। तोड़ देबो, तोड़ देबो तो मार देबो, लाश गिरा देबो, लाश गिरा देबो घरवा, लाश गिरा देबो। अरे एते हिम्मत। रे उठ, रे उठ, रे भाग ले, हमरा मार जात भाई जेबे, भाई जेबे, भाई जेबे। चल गे बेट खाओ की मौसी गे। गे जुआन का सेने भगवा गे, गे जुआन का सेने भगवा गे बेट खाओ की गे भुटिया बेट खाओ की गे। उल्टा ले आम तो लखना, उल्टा ऐसा मिलकर मार लखना अपना, उल्टा ले मिलकर मार लखा। दर्शक बंधु अहाँ सब की टुकुर टुकुर तकै छै का? यौ आइ काल्हि के जुग जमाना बहुत खराब है का। केकरो यहाँ हाथ पाँव नहि पकड़ि सकै छियै, भरि पंजा के नहि धऽ सकै छियै का। उल्टे रिएक्शन बात भऽ जायत जेना हमरा संगे भेलै हन का। आइ कोनो गलती केलक आ चाहे कोनो बात केलकै तऽ ओहि मामलाके जे है सुलझैयौ पर पंचायती बैठा कऽ। आइ ना सब बात के सॉल्यूशन है। ई नहि कि भरि पाँच के धऽ लियौ ककरो। उल्टा ले बात अथी रिएक्शन भऽ जायत। यहाँ देखलियै सब मिलके मारलक हन हमरा। आइ बुढ़बा के उठा उठा के बजारलक हन। आइ ताहि दुआरे कहै छी जे जमाना खराब ओहि हिसाबसँ अपना सबके चलऽके है, बुझलियै? एहि तरहसँ जे बात करबै तऽ जेना हमरा गनीमत भेल हन तेना अहूँके भऽ।